नमस्ते मिथिलावासी, यहाँ सब सोचैत हैब जे आइ बुच्ची एतेक तैयार भेलैया कथी के लेल। तऽ हम अहाँ सब गोटे के कहि दियै जे आइ हम जा रहल छी अपन सबके मिथिला के मधुबनी के प्रसिद्ध जगह भगवती स्थान डोकहर राजराजेश्वरी भगवती स्थान। तऽ की चलबै? चलू अहूँ सब, चलल जाय। तऽ फाइनली हम सब पहुँच गेलहुँ आब हनुमान मंदिर पर, जतऽ से हमरा सबके ऑटो भेटैत अछि। और मिलू अहाँ सब हमर काकी और हमर मम्मी सँ। ई हमर घोघ वाली जे छथिन से हमर चाची छथि, और ई साइड वाली हमर मम्मी, और ई बुचकनिया हमर बहिन अछि। तऽ फाइनली आधा घंटा के वेट कला के बाद हमरा सबके बहुत मेहनत से एकटा ऑटो भेटल है। तऽ आब हम सब निकलि गेल छी डोकहर के लेल। तऽ हम निकलि गेलहुँ, मुदा देखियौ मौगी मेहर कोनो अपन चलि छोड़ै। तऽ देखियौ हमरा चाची और हमरा मम्मी के लागि गेलै चुगली में। तऽ इएह चुगली चपाटी सुनैत सुनैत आब हम डोकहर पहुँच गेलहुँ। आबि गेल छी अहाँके दरबार माँ, दियौ ने हमरा जन्म जन्म अभिशाप माँ, दियौ ने हमरा जन्म जन्म अभि। बेसी किछु तऽ नहि, मुदा कनि मनि झलक हम डोकहर के अपना मोबाइल में रिकॉर्ड केने छी। तऽ देखू अहूँ सब गोटे। एकटा महल मैया हमहूँ बनौलियै, सपना जेना सब रंग में सजौलियै। एक ज्ञान के रे दीप किए ने जराबै छी, एक ज्ञान के रे दीप किए ने जराबै छी, हमरा किए मैया घरसँ भगाबै छी, हमरा किए मैया घरसँ भगाबै छी। आब आबि गेल छी अहाँके दरबार माँ, दियौ ने हमरा जन्म जन्म अभिशाप माँ, दियौ ने हमरा जन्म जन्म अभि। तऽ देखलहुँ अहाँ सब भगवती के मंदिर और हुनकर किछु कनि मनि झलक। तऽ बताबू अहाँ सब गोटे जे केहन लागल भगवती के मंदिर। देखियौ हमर मम्मी सब लहठी चूड़ी सब कीन रहल छै। हाँ, बड़ नीक छै लहठी। एकटा जे है से अहाँके अहूँ सब कहू केहन छै लहठी। कथी लेलहुँ हँ बौआ? अहाँ झुनझुन्ना लेलहुँ हँ? देखा दियौ तऽ बजा कऽ, बजबियौ तऽ कनि। अरे तरीके बौआ के बड़ नीक झुनझुन्ना। दाइ हमर थाकि कऽ बैसल छथि और बहिन खेलाइए। तऽ आब हमहूँ पूरा दोकानमे एतेक सारा सामान सब देखलियै तऽ हमरा बुते रहल नहि गेल और फाइनली हमहूँ एकटा पायल कीन लेलहुँ श्याम जी के दोकानसँ। तऽ आब छी हम जलेबी के दुकान पर। किनकर किनकर फेवरेट अछि कहू कमेंटमे। ओतेरी लेडीज सबके एकटा दोकानसँ तऽ मन भरे नहि छै, फेर दोसर दोकान आबि गेल हमर मम्मी सब लहठी चूड़ी सब किनबाक लेल। ई श्याम जी के दोकान छनि डोकहर में, आबि सकै छी अहाँ सब। तऽ आब हम विदा लै छी, भेंट करै छी आब दोसर ब्लॉग्स में। जय माता दी।